बाप रे बाप गे। बाबा कही। हमरा संगे हो गेली है। केहन लगै छौ? बहुत नीक लगै छै बाबा। बहुत नीक लगै छौ। का है ना बाबा कि तनी तोहर गाँड देखत हई, तनी तोहरा चेहरा देखत हई और तनी तनी तोहर लंडो देखत हई। ऐ, ई सब नहीं देख तो फिर हमहूँ देख लगबो। प्रेशर बनेला बाबा। हाँ तो तू समझे करी। तो हगबीही ने कि दोसर प्रेशर बनेबे तू? देखा तनी हागत हागत देखबै बाबा तबे तो प्रेशर बनते ना। केहन लेट्रिन देखी ना केहन छौ? बाबा देखी जल्दी देख केहन लेट्रिन। अरे बाप रे बाप बाबा केहन छौ? बहुत बहुत बढ़िया भाई। गोली जकाँ छौ कि पेट झरल वाला छौ? ऐसा है कल तो पेट खराब रहे। आइ ठीक भऽ गेलै आइ ने? ठीक भइल है, तनी मोट मोट भइल है। मोट मोट छौ? हाँ। और यहाँ के कैसन भइल बाबा? हमरो मोटे छी आइ। अच्छा मोटे छै। हाँ। राते का खैला? राति में? हाँ। राति में तो नॉर्मले खाना खेलिए, रोटी का? सब्जी। अच्छा रोटी सब्जी। हाँ। ए बाबा एक बात बताई, कौन खाना खाइब कि पातर होई पानी के तरह? पातर? हाँ। और कौन खाना खाइब कि मोट मोट हागब? चरौरी आ अदौरी दनौरी सब खेबही ने? हाँ। तरुआ सब। हाँ। तब छेड़े तू पातर हेतौ। अच्छा पातर होते। हाँ। अच्छा। आ सुपत अन्न खेबही भात रोटी दालि। हाँ। सब्जी। हाँ। तो मोट हेतौ। मोट हेतै। पेट खराब नहीं हेतौ। अच्छा अच्छा एक बात पूछी बाबा? हाँ पूछ। तनी साथे बैठल हई। हाँ। तो हम तनी हम बचपन है हमारा में। हाँ बचपन तो छौ। पूछत हई। हाँ। तोर हागू जब मोट मोट निकला था हाँ। तो तोहर लंड कैसन बा? ओहो छै मोटे। हाँ। मोट छै ओ। अरे छोड़ी ना बाबा, बुढ़ापा में तोहर हिलत होई। नहीं नहीं मोट छै। एखन बहुत मोट छै। ऐसे करत होई 162। आ सुन तू सुन। सुन। तू सुन। हाँ, कही। तो तोहर केहन छौ? ए बाबा हमर जवन हो तवन तो हाई है। हाँ। ठीक छै। हाँ। लेकिन यहाँ के बताई तनी दिखाई ना अपन वाला चीजवा। ओ केना देखा दियौ? देखाबऽ के चीज होइ छै। देखी बाबा ई नीमन काम नहीं की करत हो। नहीं, तू कह ना केहन छौ तोहर, तू अपन तो पहिले कहले नहीं, हमर देखियो ले तू। वाह रे वाह। देख बाबा हमर एत्तर गो छै। हाँ। कितना भइले, बड़ा कि छोटा? हाँ, बड़ा छौ। बड़ा छौ। हाँ। तो बाबा तनी तो हमर हिसाब से तनी मोट चाहिए ना हमरा। तो तू हमर अकेला लेबे जे? अब देख अब साथ में बैठल हई, साथ में हगत हई, तो एक तनके ले लेब 2 मिनट। हगा के अलै है साथ में? यहाँ के आई नहीं, हम पहले बैठल रहनी है। पहले हम बैसल छलियै। पहले हम बैसल हियै। तो पानि कहाँ छौ? पानि कहाँ छौ? पानि तऽ ई हमर छै ने। हे पानि हमर छै, हम घर से लऽ के अयलहुँ। तोहर पानि कतऽ छौ? देखी मामा जिद ना करी। कथी? गुहे पे धास देब अभी तोरा के। हमरो अबे धास, हमहूँ गुह पे धाँकि देबौ। अच्छा चली, अच्छा इस बात हटाई। हाँ, छोड़। तनके तनके पनिया से सोच ले दोनों के ही। हाँ, सोच है ना? ले, हाँ। बाबा तनी एक काम करी ना, हमरा बड़ा मन करता। कथी? यहाँ के देख के वही वाला। हम बूढ़ सूढ़ भेलहुँ, हमरा बुढ़िया नहीं है कोनो घर में। अरे बाबा, कोनो बात नहीं कि बुढ़िया ओकरे में थोड़ी कुछ कोई जनाई थोड़ी ना। हाँ, बुढ़िया में बहुत नीक लगै छै। बाबा तनी हमरो में लेके देखी ना, बहुत नीक लगै छै। तोर अतनी टा के छौ। तो बुढ़िया में कितना भइल? बुढ़िया में बड़का भऽ गेलै आब। अरे ए बाबा तो बड़का में जितना मजा ना बा उतना हमरा में मजा बा, तनी लेके देखी ना बाबा। एना केना करै छै कि खसि पड़ब मुँह पर हम? बूढ़ सूढ़ भेलहुँ लेवे हैं। के हाव कि ना हाव? हाँ लेबो। हाँ तो चली ना फिर, जल्दी सोची ना। देबही? देवे खातिर तो बैठल हई बाबा। हगे काल में तो देबही? सोची ना जल्दी सोची ना। सोची। हगे तो दे। देख। कितना हगबा बाबा? हाँ। हाँ? ले तू ही पहले छोड़। सोच। सोच ले। ले जल्दी सोची। सब पानी तो हरा देली तू। तनके बात तनके बे करी। बैस ना। बाप हे छोरी। बुढ़ौती में इनकर हे छा पानि ठोकऽ के छलै तऽ हमरा लोभा देलक अब भागि गेलै। आई बाबा, ले। आई, आई। आई। कतऽ? आई इधर आई ना तनी। पानि तू हरा कऽ भागि गेली। बताई ना। हाँ, हमरा का निखर करा तारा? हाँ, की? बैठी। हाँ, कह। कह। कथी? हम नहीं कहत रही। अब पहले हमर बात तू सुन ले। सुनाई। काल्हि से एबे। हाँ, एबे। या तो घर में करा कर ले हाँ। तू। हगै कर। ठीक छै। आ हगै एबे तऽ अपन पानि लऽ कऽ अबिहे। हाँ। पानि हम यहाँ के कर- पानि ना देबा। ना, हम रोज नहीं बाबा देबो। तनके धो लेनी त है, हम कौन कनके अगर- टाके लोटा में पानि लो जेतो, एतो तो हम छछलिया कटबै। बाबा, दोनों कोई साथे जब हागे ने, हाँ। तो तनी बड़का डिब्बा में पानी लेके आवल करे ना। तोहर हम कोनो ठेका लेने छियौ? हर- हमर अरे बुढ़िया नहीं कहतै कि तू एते बड़का डब्बा में केला पानि लऽ के जाइ छी? अरे बाबा, सुनी ना, हाँ। तनी हमरो से हमारो ऊपर ध्यान देवल करी ना। तो अब ध्यान देलियौ ने। हाँ, कौची के ध्यान देले? एक चुरुआ पानी देले वहाँ, ओकरा से सही से गणियो ना धोवेली हमर। तू गाय नहीं धोली तू घर धोलिए आर की अच्छा, ध्यान देबो? चलिए हम घरे जाके नहा लेब, धो लेब, सब हाँ, कर लेब। हाँ। बाबा तनी हमरो ऊपर ध्यान दी ना। अब देखिए अभी बाप यहाँ रे। कोनो नहीं खे। बेशरम भ गेलै ई। बाबा हमरा बड़ा मन कराता। ये बालिका छी तू, छोट छी, बेशरम भ अरे गेलै। बाबा ओकरा लेवे में का है, लंडे चाहिए ना। हम तोरा से रोकड़ा थोड़ी मांगत हई बाबा कि बालिका देखत तोरा केना हौ। तो हम बुढ़िया ला बचा के रखने छी। अरे बुढ़िया में, ओ बुढ़िया में जैतो ना बाबा तो वो एक ही चीज पर रोज रोज कितना लंड खाता हो बुढ़िया। हाँ तोरा में देबो तो बर्दाश्त नहीं हेतौ। अरे बाबा हाँ। तो पहले दे के तो देखी, हमरा तो लगत है कि तोहरा ओकरा में पोलियो मार देलको। हैं? है का कर तारा, दे के तो देखी। केना करै छी जनानी तो ई तो हमरा जीवन नहीं देत। तो बताई देवी का ना देवा, हम जाई देबो। हाँ तो लोटा उधर रखी ले और करी शुरू। कथी करियौ? शुरू करी ना। हमरा जे छै ने तू मरबाबो पर लागल छै। हम एहन काज केलहुँ जिंदगी में, तू अपना घर में रहिए। बुढ़ऊ सीधा कही ना कि तोहर खड़े नहीं खे होवत। नहीं होइ छै हमर पानि काल्हि से लऽ कऽ अभी तू तोरा चक्कर जाई, में जाई, जाई। हम नहीं रहब आब। जाई, तू कल तऽ से हमरा तोरा लगे अयबो ना तू करबो। झाँक मारि देबै अयबो तू ना हमरा। करबो, कल से जवनकन के साथ अयबो। बुढ़ौती में हिलत होई, खड़ो ना होवत होई, तभी तो भागलो बहाना करके। बुढ़वा हट बुढ़ऊ, कल से तोरा लगे अयबो ना करबो, हमहूँ जाते हैं। जाई।